ऊँचा पर्वत आसन तोहर, हो बम बम रटैत रहै छी। ऊँचा पर्वत आसन तोहर, हो बम बम कहैत रहै छी। बाबा अबह कहिया मिथिला भाँग पीसैत रहै छी। हो बतहा अबह कहिया मिथिला भाँग पीसैत रहै छी। जी नमस्कार, हम गीतकार इंद्रदीप अहाँ सबके स्वागत कर रहल छी यूट्यूब चैनल पर। तऽ आइके दिन बहुत बढ़िआँ गीत लगाबि गेल छी मैथिलीमे, सावनके सॉन्ग अछि जेकि अहाँ सबके शुरूमे सुनलहुँ आओर हमरा पूरा आशा अछि जेकि अहाँ सबके गीत बहुत नीक लागल हैत आओर नीक लगबे टा करत, कियाकि बहुत बढ़िआँ गीत अछि। आओर ई गीत हम फुल एंड फ्री लऽ कऽ आबि गेल छी जेकि बहुत नीक गीत अछि। हरेक सिंगर ई गीतके गाउ। अगर अहाँ सिंगर सब अगर वीडियो देख रहल छी तऽ फटाफट एहि गीतके नहि छोड़ियौ, बहुत बढ़िआँ गीत अछि, एकदम मैथिलीमे गीत अछि। आओर एहि गीतके कुछ हम कहानी बता दी अहाँ सबके, जेकि हमसब एहि गानाके माध्यमसँ फिरसँ महादेवके, उगना महादेवके मिथिलामे आबैके रिक्वेस्ट हम कऽ रहल छी। तऽ एहि प्रकारके हम गीत बनेने छी। तऽ जरूर अहाँ सब अगर सिंगर छी तऽ फुल एंड फ्री गीत हम देने छी सेकेंड चैनल, जे चैनलके नाम अछि मैथिली लैरिसिस्ट इंदल, जेकि अहाँ सबके डिस्क्रिप्शनके अन्दरमे गीत मिलत फुल एंड फ्री। ओहि जगहसँ अहाँ सब गीतके रिकॉर्ड करू, फटाफट ट्रैक बनाउ आओर बहुत बढ़िआँ गीत अछि। आओर ओहि चैनलके अहाँ सब सब्सक्राइब केनाइ नहि छोड़बै, कियाकि नया चैनल अछि। प्लीज अहाँ सब ओहि चैनलके सपोर्ट करियौ, लाइक करियौ, शेयर करियौ। आओर नमस्कार, चलू सेकेंड चैनल डिस्क्रिप्शनके अन्दर।